स्वतंत्र देशक नागरिक। नागरिक। स्वतंत्र देशक नागरिक छी हम, ओहि देशक जे आबऽ बला तेसर दशकमे अपन स्वतंत्रताक शताब्दी बरख मनौत। स्वतंत्र देशक नागरिक छी हम, ओहि देशक जे आबऽ बला तेसर दशकमे अपन स्वतंत्रताक शताब्दी बरख मनौत। हँ वएह देश। हँ वएह देश जे विश्वक सभसँ पैघ गणराज्य थिक। हँ अहाँ ठीके बुझलहुँ, एतय कोनो राजा नहि करैत अछि राज। हँ अहाँ ठीके बुझलहुँ, एतय कोनो राजा नहि करैत अछि राज। हमरे सभक भोटसँ जीतल जनप्रतिनिधि करैत अछि देशक सेवा। हमरे सभक भोटसँ जीतल जनप्रतिनिधि करैत अछि देशक सेवा। धिया-पुता भात-भात भूकैत प्राण तियागि रहल अछि। धिया-पुता भात-भात भूकैत प्राण तियागि रहल अछि। युवा लोकनि झोरा-झपटामे डिग्री, मार्कशीट आ प्रमाणपत्र ठूसने एहि दुआरिसँ ओहि दुआरि नौकरी लेल औना रहल छथि। पनही टूटल आ आङी फाटल छनि। जनी-जाति घरसँ बाहर धरि लांछित, प्रताड़ित आ बलात्कृत छथि। कहबाक लेल ओना एहिठाम सभ समान छथि। कहबाक लेल ओना एहिठाम सभ समान छथि, मुदा आइयो किछु गोटेकेँ अछोप बुझि हुनकर छुअल पानि बारल जाइत अछि। मुदा आइयो किछु गोटेकेँ अछोप बुझि हुनकर छुअल पानि बारल जाइत अछि तँ किछु गोटेकेँ आइयो छोटका लोक कहल जाइत अछि। धरि समानता छैक। धरि समानता छैक ओतए जतएसँ बनै छै केओ जनताक प्रतिनिधि। मंत्री, नेता, अफसर, सेठ, जन, मजदूर, जनानी, पुरुख, बड़का, छोटका सभक भोटक मोल एक्कै, तैयो सदिखन औनाइत छी। हँ, स्वतंत्र देशक नागरिक छी हम।